नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन संदीप यूनिवर्सिटी में छी और एहिठाम श्रीराम पॉलिटेक्निक के नेशनल बोर्ड ऑफ एक्रेडिएशन से आइ मान्यता भेटलैए और हमरा लगैत अछि जे शायद बिहार के ई पहिल पॉलिटेक्निक सेंटर छै जकरा एन बी ए सँ एक्रेडिएशन भेटलैए। बहुत बड़का उपलब्धि। डॉक्टर संदीप झा हमरा सब संगे छथि, संस्थापक यूनिवर्सिटी के। बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर में। बहुत बहुत धन्यवाद। ई एकटा बड़ पैघ अचीवमेंट, उपलब्धि जे छै से मानि सकैत छियै, खास कऽ पॉलिटेक्निकके जे सबसँ सर्वोच्च जे एक्रेडिएशन होइ छै, जे ग्रेडिंग जाहिठामसँ होइत छै भारत सरकारके संस्थासँ, से श्रीराम पॉलिटेक्निकके भेटलैए। आओर जर्नीके शुरूसँ लऽ कऽ एखन तक, एहि एक्रेडिएशन भेटला तक, केहन अनुभव रहलै? ललित जी, ई आजुक जे दिन अछि ओ संदीप फाउंडेशन और संदीप यूनिवर्सिटी परिवारके लेल एक ऐतिहासिक दिन अछि। संदीप फाउंडेशनके अन्तर्गत जे अहाँके श्रीराम पॉलिटेक्निक अछि, ई ए आई सी टी सँ मान्यता प्राप्त अछि, बिहार सरकारसँ सेहो मान्यता प्राप्त अछि। ई आइ बिहारके पहिल यूनिवर्सिटी अछि जकरा एन बी ए के एक्रीडिटेशन भेटलैए। बहुत से लोकके ई पता नहि छनि एहिठाम जे एन बी ए की छै, एकर सिग्निफिकेंस की छै, because ई प्रथम संस्था छै। एखनक लोकके एकरा बारेमे कोनो जानकारी भेटले नहि, भेटल नहि छै, because ई पहिल संस्था छै। हमरा किछु कालके पहिले हम कहै छलियनि हेँ जे एकटा आदमीके हाथमे किछु पत्थर छलैए तऽ ओहि पत्थरके वैल्यू नहि बुझै छलै की छलैए, लेकिन कोनो एकटा जौहरी आबि गेलै, जानकार आदमी आबि गेलै, ओ कहलै, "ये तो तुम्हारे पास हीरा है।" तऽ एकटा टेक्निकल एजुकेशनके लेल के एहि ई एकटा सर्वोच्च सम्मान छै जे अहाँके एन बी ए एक्रेडिटेशन भऽ गेल। ए आई सी टी ई के मान्यता चाही एकटा कॉलेजके स्टार्ट करैके लेल, लेकिन एक बेर जहन कॉलेज स्टार्ट भऽ जाइ छै तऽ ओकर गुणवत्ता देखैके लेल, ओकर स्टैंडर्ड देखैके लेल, ओकर क्वालिटी देखैके लेल, ओहिके लेल एन बी ए, भारत सरकार, डिपार्टमेंट ऑफ एजुकेशन, ओ ओकर ई एकटा ई मतलब इनिशिएटिव छै। आओर अहाँ कहि दी जेनाकि एकर की काज छै। ई अहाँके एन बी ए के काज छै। ओकर टीम जे अबै छै, ओ टीम जे छै से देखै छै अहाँके इन्फ्रास्ट्रक्चर केहन अछि इंस्टीट्यूशनके, क्लासरूम, लैब्स वेल इक्विप्ड अछि कि नहि, faculties, quality of faculties, placements, quality of placements, perception केहन छै अहाँके इंडस्ट्रीमे, अहाँके सोसाइटीमे केहन परसेप्शन छै, पेरेंट्सके अन्दरमे केहन परसेप्शन छै। एहि तमाम बातके जे छै से नजर राखल जाइ छै आओर ओहिके बेसिसपर एकरा डिपार्टमेंटके एक्रेडिटेशन होइ छै। आइ हमरा सबके लेल दूटा खुशीके बात अछि। एक तऽ श्रीराम पॉलिटेक्निकके एन बी ए के एक्रेडिटेशन भऽ गेलै आओर ए आई सी टी ई एकटा नया नई नवीन शाखा कंप्यूटर साइंस एंड इंजीनियरिंगके सेहो मान्यता देलकैए आओर एहिमे 120 सीट्सके लेल। तऽ आब अहाँके श्रीराम पॉलिटेक्निकके इनटेक अहाँके 300 भऽ गेल, civil, mechanical, electrical and computer science and engineering. अपन स्थापनाके बाद लगातार जे छै से छात्रके रुझान, दिलचस्पी लगातार बढ़ल जाइ छै। आओर खास कऽ ई एकटा मिथ छलै अपना सबके ओहिठाम जे गाँवमे कोनो एतेक बड़का शिक्षण संस्थान नहि ठाढ़ कयल जा सकैए। हालाँकि बाहरके जतेक शिक्षण संस्थान छै, ओ शहरसँ लगभग एतबे दूरीपर रहै छै, लेकिन अपना ओहिठाम ई एकटा नया प्रयोग छलै। एहन तरहक चीज लोकके देखना नहि जाइत छलै। अपने बच्चा जहन उड़ीसा, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, अलग अलग गुजरातके दूर दराजके गाँवमे जाइ छलै तऽ ओहिठाम बहुत सहजतासँ ओहि चीजके हमरा सब पचा लैत छलियै। लेकिन आब ओ मिथ टूटि गेलै, लोक आबऽ लगलै। 5000सँ बेसीके स्ट्रेंथ छै। व्यवसाय आसपास सेहो जे छै से बढ़ऽ लगलैए, चाहे ओ डायरेक्ट होइ, इनडायरेक्ट, प्रत्यक्ष, परोक्ष, दुनू रूपसँ बढ़ल जा रहल छै। एहिके बाद हमरा सब अनौपचारिक बातमे कतेक बेर बात केलहुँ जे आब एहिठाम मेडिकल कॉलेजके बात भऽ रहल छै। आइ अपने एकटा एक डेग आओर आगाँ बढ़ैत लॉके बात केलहुँ हेँ जे एहिठाम लॉके सेहो किछु शुरुआत हमरा सब करऽ जा रहल छी। पत्रकारिताके विषयमे सेहो कहने रही जे एकटा कोनो वोकेशनल जे छै से एक सालके वैल्यू एडेड कोनो एहन तरहक कोर्स शुरू कयल जाय। तऽ अगिला की प्लान सब जे छै से? देखियौ, 2012मे जहन ई संस्थाके स्थापना भेल रहै तऽ सिजौलमे एकटा चायके दुकान नहि रहै, हमरा गाँवमे चायके दुकान नहि रहै, अहाँके पते अछि। आओर ओहिमे हमसभ पूरा टीम हमर जे छै से पूरा हमर कार्यकर्ता सब पूरा टीम ई हमसभ सपना देखलहुँ जे किएक नहि एहिठाम एहन कोनो संस्था खोलल जाय जे कमसँ कम हायर एजुकेशनमे जे माइग्रेशन होइ छै, जे बाहर जाइ छै, ओ कमसँ कम चेक होइ। देखियौ, एकटा संस्था खोजला, संस्थाके स्टार्ट भेलासँ अहाँके पूराके पूरा माइग्रेशन बन्द नहि कऽ सकै छी। बिल्कुल। लेकिन हमरा सबके जे मेन उद्देश्य छल, मेन पर्पस छल, ऑब्जेक्टिव छल, टू क्रिएट अ मॉडल। तऽ हमरा सब मॉडल केना क्रिएट करै छलहुँ, तऽ पहिले पॉलिटेक्निक शुरू केलहुँ, फेर B Ed, D El Ed, फेर तखन माननीय नीतीश कुमार जी के हम काफी आभार प्रकट करऽ चाहबनि जे एहिठाम बिहारके प्रथम प्राइवेट यूनिवर्सिटी स्टार्ट केलखिन। आओर हम आइके तारीखमे इंजीनियरिंगके various branch, management, B B A, B C A, M C A, इस तमाम programme, B S C agriculture, तमाम तरहके प्रोग्राम, प्रोफेशनल कोर्स स्टार्ट कयल भेलै। आओर एक एतेक सुन्दर रेस्पॉन्स भेलै एकर। आब देखियौ, जखन जे बाहरमे जे मध्यम वर्गीय परिवारके लोक बाहरमे रहै छथि, बच्चाके पढ़ैमे दिक्कत होइ छनि, ओ वापस आबि रहल छथि एहिठाम। जे नीक नीक फैकल्टी जे बाहर चलि गेल छथि हँ, से वापस आबि रहल छथि। अहाँ कहि सकै छियै they the reverse brain drain. बिल्कुल। जे वापस जे छै मेरिट वापस, टैलेंट वापस अहाँके आबि रहल अछि। आओर एतेक सुन्दर हमरा एहिठाम रिस्पॉन्स भेटल अछि हमरा, जे हम औरो लोकके हम कहै छियनि जे हमर जे साथी सब छथि एजुकेशनिस्ट बंगालमे, महाराष्ट्रमे, जे हम भी हम यहाँ पे सस्टेन कर रहे हैं, और अहूँ सब एहिठाम इंस्टीट्यूशन लगाओ, बिहारमे इंस्टीट्यूशन लगाओ। और ओहिका देखा देखी और बहुत सारा इंस्टीट्यूशन बिहारमे स्टार्ट भेल अछि और बहुत नीक रिस्पॉन्स अछि पब्लिकके। सबके जे डिमांड छल एहिठाम लॉके, सेहो हमसब अप्लाई कऽ देने छी। उम्मीद अछि जे एहि सेशनमे शायद लॉ स्टार्ट भऽ सकैत अछि, जर्नलिज्म सेहो स्टार्ट करब। आओर ऑफकोर्स एहिठामके लोकके डिमांड छनि जे हॉस्पिटल्सके, तऽ हमसब सोचै छी जे एहिठाम मेडिकल कॉलेज सेहो स्टार्ट कयल जाय। हम तऽ कटिबद्ध छी, लेकिन कनिक जमीनके आवश्यकता छै। अगर 10-15 एकड़ आओर जमीन भऽ जायत तऽ हमसब मेडिकल कॉलेज स्टार्ट करब। नासिकमे हमसब इनिशिएट कऽ देने छी, काज शुरू भऽ गेल छै, अहूठाम हमसब करब हमसब। जी, तऽ ई छलाह है डॉक्टर संदीप झा, जे शिक्षाके लऽ कऽ अपना जमीन पर प्रतिबद्ध छथि, वचनबद्ध छथि। आओर एकटा प्रारूप ठाढ़ केनाइ ई अपना आपमे एकटा बहुत पैघ पहल होइत छै। जखन एकटा इंफ्रास्ट्रक्चर, एकटा प्रारूप कतहु कोनो चीजके ठाढ़ भऽ जाइत छै, आओर प्रारूप ठाढ़ मात्र नहि, जखन ओ सफल भऽ जाइत छै तऽ ताहिके बाद ओ एकटा मॉड्यूलके रूप बनि जाइत छै। आओर अबैवला जे लोकसभ छथि ओ ई सोचैत छथिन, जँ डॉक्टर संदीप झा एहिठाम ठाढ़ भऽ सकैत छथि तऽ हमरो सबके ठाढ़ हेबाक जे सम्भावना छै ओ प्रबल भऽ जाइत छै। तऽ अहाँ अहिना उत्तरोत्तर प्रगति करैत रही, संस्थान प्रगति करैत रहए। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद ललित भाई जी। तऽ फेर बैसैत छी हमरा सब दोसर कोनो वीडियोमे, आओर एहि संस्थानसँ जुड़ल जे आओर बातचीत छै समय दर समय हमरा सब लऽ कऽ एबे करैत। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।